नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चाँदनी अखन हम जे विश्व प्रसिद्ध मंदिर जानकी मंदिर में उपस्थित छी आ अखन जे छै से एकदम धूमधाम के साथ जे छै से पहिल बेर विश्व हिन्दू परिषद नेपाल द्वारा जानकी मंदिर सब गोटा एहिमे सामूहिक रूपसँ जे छै से तिलकके लेल श्री राम भगवान पाहुनके जे अयोध्या नगरीमे जानकी मन्दिर के प्राङ्गणसँ नेपाल विश्व हिन्दू परिषद नेपाल द्वारा जे छै से तिलकके भार जा रहल अछि आ ई पहिल बेर जे छै से ई कार्य भऽ रहल छै। पहिने हजामके द्वारा पठाओल जाइ छलै सन्देश, लेकिन एहि बेरमे जे छै से हजाम तऽ जेबे टा करत, लेकिन ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से एकदम धूमधामके साथमे जे छै से एकदम एहि जनकपुर नगरीसँ बरियाती साजि बाजिकऽ जे छै से जा रहल अछि। ओतऽ भगवानके तिलकाओल जायत पूरे सम्पूर्ण विधि विधानके साथ जे छै से विवाह महोत्सव जे सीताराम भगवानके विवाहके स्मरणमे हुनका प्रत्येक वर्ष जे छै से ई विवाह पञ्चमी मनाओल जाइत अछि। एहिमे सम्पूर्ण गोटाके ओतबे योगदान रहैत अछि। सरकारके निकाय देखसँ लऽ कऽ स्थानीयवासी सबके बहुत रास एहिमे सहयोग रहैत अछि आ धूमधामके साथ जे छै से जानकी विवाह महोत्सव 7 दिन आदमी सब मनबै छथि। ताहि क्रममे जे छै से आइ एहिठामसँ भार जायत विश्राम स्थल हिनका सबके जे छै से सेहो आइ एहिठाम नेपालेमे वीरगञ्ज गढ़ीमाईमे राखल जायत आ एहिठाम देखबै छी जे भगवानके कोन विधि विधानसँ जे छै से एहिठाम भार सब जाइ छै, कते भार जा रहल छै से एहिठामके अपने सबके जे दृश्य सेहो देखायब। आ एहिठाम हमसब जे छथिन लऽ कऽ जा रहल छथिन भार एहिठामसँ जे संयोजक जिनका नेतृत्वमे जा रहल छै हुनकासँ हमसब सेहो बातचीत करऽ जा रहल छी। हमसब श्री राम भगवानके कतहु ने कतहु जाके एकटा मनमे उत्साह अबै छै जे हमरा सबके एहिठामके दामाद छथिन तऽ हुनका लोक बहिनोइके रूपमे जे छै दामादके रूपमे एहिठाम बुझै छै। एहिठाम देख सकै छी सम्पूर्ण ई भार छै, एहिमे विभिन्न प्रकारके जे छै से मधुर सब बनाओल गेल छै, ई सब बर्तन छै, गहना सब जे छै से सेहो हुनका आभूषण सब देल गेल छै। हुनका लेल जे हुनका तिलक उत्सव हेतनि तऽ सम्पूर्ण वस्त्र सब सेहो एहिठाम जे छै से देल जा रहल छै। एकदम उत्साहपूर्वक जे छै से एहि नगरवासी सब सेहो जिनका जते जूरी मिलै छनि ओ सब लऽ कऽ एहिमे जे छथिन से प्रसादी स्वरूप एहिमे दऽ कऽ जे एहिठाम हमसब नहि जा सकलहुँ, लेकिन तऽ भी हमर भेँट जे छै से भगवान नगर तक पहुँचै, भगवानके शरणमे जाइ। तऽ एहिठाम जे जिनका जोड़ी छनि ततबे सामान लऽ कऽ अबै छथिन। देख सकै छी जे एकदम एहिठाम भारके पूर्ण ओरियान भऽ चुकल अछि। तऽ एहिठाम एकदम सभगोटा जे आबि चुकल अछि जे जानकी जानकी नगरीसँ लऽ कऽ अयोध्या नगरीके लेल प्रस्थान हैत। तऽ हमसभ आब संयोजकसँ बातचीत करै छी। तहिना हमरा सबके बीचमे विश्व हिन्दू परिषद नेपालके जिला अध्यक्ष सन्तोष जी छथिन, हुनकासँ हम बातचीत करबनि। जे अपनेके स्वागत छै। जय सियाराम। केना कतेक भार जा रहल छै? लगभग हमसब 501 के संख्या छी धरले और एतऽ से जा रहल और रास्ता में भी बहुत लोग इच्छुक छथिन देवे के लेल, सब मिला के लगभग 501 भऽ जेतै। आदमी सब कते जा रहल छथिन? आदमी के संख्या भी 500 है। 500 आदमी के संख्या छै। आ एहिमे की सब लऽ जा रहल छै? गढ़ गहना में, वस्त्र सब में? हम सब ओना 251 के संख्या रही धरले, लेकिन 500 के अब बहुत लोग सब जायके इच्छुक भेलै तऽ 500 में हम सब स्टॉप कर देली। अभियो लगभग हजारों के संख्या में जायके लेल तैयार है। एहिमे अहाँ सब जा रहल छी, मतलब जे हिन्दू सर संस्था सबके कि एहिमे सरकार वाला सब के सब जा रहल छै? नहि, नहि, एहिमे जनकपुरवासी जते सब जा रहल है। मुख्यमंत्री सेहो सुनि रहल छी कि जा रहल है? जी, हम सब निमंत्रणा देले छी, कहले छथिन जायब। जी। केना हिनका सबके खानाइ पिनाइ के केना की व्यवस्थापन केने छी? रास्ता में जे है से एक जगह नाश्ता और भोजन के व्यवस्था है और रात्रि विश्राम जे है से गढ़ीमाई में है और रात्रि भोजन भी गढ़ीमाई में होते। अच्छा, ओहिठामसँ फेर अयोध्याके लेल प्रस्थान करतै। कए दिन कार्यक्रम छै? काल्हि भऽ के सुबह हमसब अयोध्या से अयोध्या के लेल प्रस्थान करबै और हमरा सबके गोपालगंज में खाना है और गोरखपुर होते हुए रात्रि विश्राम जे है से अयोध्या में होते और काल्हि भऽ के 3 गते के तिलकोत्सव कार्यक्रम 2 बजे होते अयोध्या में और 4 गते वापसी, जमा 4 दिन के कार्यक्रम है हमर सबके। जी, कतेक जे मतलब लगभग लगभग अपने सबके बुझा रहल अइ जे कतेक चुनौतियो एहन बुझाइए एहिमे कि केना? नहि, चुनौती कोनो नहि, भगवानके काम अइ ई, तऽ सब कोइ भगवानके काममे लागल छै। बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि ई विश्व हिन्दू परिषद नेपालके जिला अध्यक्ष सन्तोष जी। आ हिनके नेतृत्वमे जे छै से एहि संस्थासँ जे छै से ई पहिल बेर जे छै से भार लऽ जेबाक कार्य जे छै से केलखिन हँ। आ पहिल बेर जखन रामललाके मन्दिर बनल तऽ ओतेक उत्साह रहल जनकपुर धाममे, एखन विवाह पञ्चमीके लऽ कऽ ओतबे उत्साह अछि, ओतबे लहर छै आदमी सबमे। विभिन्न ठामके देखै छी आदमी सब सेहो एहिठाम आबिकऽ मतलब दर्शन करै छथिन। आ दिनहुँ दिन देखै छी पर्यटक सब सेहो बढ़ल जा रहल अछि। आ दिनहुँ दिन जेना आस्था आदमीके बढ़ल जा रहल, ओ चीज देखऽमे जेना लागि रहल अछि, जेना एखने हिनका सबके काल्हि मात्र जानकारी भेलै आदमीके, जनकपुरवासीके, जे किछु देबाक छै। ताहि प्रकार जे छै से आदमी सब एखन लाइनमे लागिकऽ जे छै से एहिठाम भेँट देखै छी जे लोक दऽ रहल छथिन, जिनका जतबे जुड़ि रहल छै। तहिना हमसब एहिठामके श्रद्धालु भक्तजन सबसँ सेहो बातचीत करै छी। तहिना हमरा सबके बीचमे सुनीता जी छथिन। ई विश्व हिन्दू परिषद नेपालेमे लागल छथिन, लेकिन हुनका हरेक जे छै से धार्मिक कार्यक्रम सबमे आगाँ देखै छनि, विवाह पञ्चमी महोत्सव आओर अन्यमे। अहाँ सब जा रहल छी अयोध्या? जी, जय श्री राम। उत्साह छी? बहुत उत्साह, जाहिके वर्णन हम अपनेके कऽ नहि सकै छी शब्दसँ, जतेक उत्साहित छी। आइ एकटा इतिहासके क्षणिक छै जे आइ नेपालमे सब आदमीके लेल एकटा गर्वके बात छै जे रामजीके ससुराली जनकपुर आ हुनकर मन्दिर बनलै एहिबेर, आ हमसब ओहि मन्दिरमे पहिल बेर हुनकर निमन्त्रणा लऽ कऽ जे अपने हमरा जनकपुरमे बारात लऽ कऽ आउ, आ साथे साथ हुनकर तिलकके सेहो हमसब एहिबेर विचार केली जे हुनकर मन्दिरमे आगमन भेलाके कारण हमसब एहिबेर तिलक रामजीके अयोध्येमे कमसँ कम हुनकर पहिल बेर तिलक होइत। बहुत उत्साहित, जे क्षण जे मतलब सुनने छली जे जब सब हुनकर शादी भेलै तऽ रहै, तऽ आब हमसब एहि कलयुगमे ई क्षण देखली तब कतेक वर्णन अपनेके कऽ सकू। बहुत बहुत उत्साहित, बहुत बहुत अपनेके हमसब धन्य। हम चाहब जे राम भगवानके तऽ हमरा अहाँके लेल तऽ भगवान छेबे करथिन, लेकिन हमरा अहाँ जनकपुरके जे नारी सब छनि हुनका पाहुनके रूपमे लै छनि, दामादके रूपमे लै छनि, केओ जीजाके रूपमे लै छनि। जेना अपना सबमे विभिन्न प्रकारके गाली देल जाइ छै, तऽ अहाँ सब कोन कोन गाली देब भैरस? तऽ अहाँ तऽ ओना जायब राम भगवानके गीत गबिते, तऽ हम चाहै छी जे मिथिलाके नारी छी आ जे मिथिलामे गारि देल जाइ छै जे नन्दोइके, बहिनोइके, तऽ ओहि अनुसारसँ अहाँ सब कोन से सुन हम सुनऽ चाहै छी। अच्छा, दू लाइन गुनगुना दै छै सब। एकटा छै जे राम लखन सन सुन्दर बर के जन पढ़ियन कोई गारे, राम लखन सन सुन्दर बर के जन पढ़ियन कोई गार हे, केवल हास विनोद से पुछियन उचित कथा दुई चारि हे, गोरे दशरथ गोरे कौशल्या राम भरत किए कारी, गोरे दशरथ गोरे कौशल्या राम भरत किए कारी हे, राम लखन सन सुन्दर बर के जन पढ़ियन कोई गारे, राम लखन सन सुन्दर बर के जन पढ़ियन कोई गारी हे। बहुत बहुत धन्यवाद देव साहब। ई सब छलथि हँ जे एकदम उत्साहसँ लागल छथिन एतेक दिनसँ एहि भार लऽ जेबाक लेल, आ भगवानके एकदम जे कहै छै मिथिलाके नारी सब एकदम जे हुनका जतेक गारि देबऽ सकी एहिमे बहुत रङ्गके गारि देल जाइत अछि। तऽ हुनका बहिनोइ समझि कऽ, पाहुन समझि कऽ, मिथिलाके जमाए समझि कऽ हुनका विभिन्न प्रकारके गारि देल जाइत अछि। आ ई गारिके क्रम जे छै से आब एहिठाम शुरू भऽ चुकल अछि। आ एहि भारसँ, जेना एहिसँ पहिनहुँ भार गेल छल रामललाके गृह प्रवेशमे, तऽ एहिसँ एकटा एकटा बहुत जादा उत्साह आ दुनू देशके सम्बन्ध जे छै से प्रकट भेलै। एहिसँ आओर नीक जे छै से सम्बन्ध सुमधुर भेल जाइ छै। आ अहू बेर ई भार जा रहल अछि तऽ कतहु ने कतहु जाकऽ जे आओर नीक एकटा ई मैसेज भेलै ई अयोध्याके लेल आ ई जनकपुर नगरीके लेल, जे कलयुगोमे जे छै से ई सम्बन्ध एखनो बरकरारे अछि आ मनमे ओतबे उत्साह अछि। तहिना हमरा सबके बीच भी मध्य प्रदेशके मुख्यमंत्री जे छथिन हुनकासँ हम बातचीत करबनि। आओर जे अपनेके पहिले स्वागत छै। धन्यवाद। एहिमे अपनेके प्रदेशसँ सरकारसँ केहन एहिमे जे भूमिका छै ई भार लऽ जेबाक? नहि, एहिमे खास करके भूमिका जे सब लए के जा रहल छथिन हुनकर सबके बहुत बड़का भूमिका छथिन। हमसब तऽ एकटा पात्रके रूपमे, एकटा सहयोगी हाथके रूपमे जे छै से एतुका हमर अहाँके जे परम्परागत छै ओ परम्परा केना आओर प्रगाढ़ हुए, केना आओर मजबूत हुए, केना आओर एतऽ जे छै से हमरा अहाँके सरकारके राज्यो की बनै छै, सरकार एतऽ जे छै से केना बेसीसँ बेसी एतुका टूरिस्ट आबै, एतऽ केना बेसीसँ बेसी धर्मावली जे एथिन ओकरा हुनका सबके केना एतऽ बढ़िआँसँ दर्शन करि पाबै, एतुका संस्कृति बुझि पाबै, एतऽ रहि पाबै, एतुका बिजनेसमे इकोनॉमिकमे केना टेबा पुगि पाबै, ओहि मद्देनजरसँ सरकार देखै छै। आओर ओहिके हिसाबसँ जे अखनी सबसँ बड़का इम्पोर्टेंट की छै जेकि अयोध्यामे अखनी दैनिकी 2.5 से 3 लाख श्रद्धालु दर्शन करै लए जाइ छै। हमरा सबके बहुत बड़का टारगेट नहि, 10 से 15% 20% मात्रे ओ श्रद्धालु हमरा सबके जनकपुर आबि जाइ। से किया तऽ कहावते छै सीता बिना राम अधूरा। तऽ रामचंद्र जीके जे दर्शन करै लए जाइ छथिन तऽ ओ श्रद्धालु जे छै से सीता माताके दर्शन करिके से किशोरी जीके दर्शन करलाके बाद हुनका पूर्णता प्राप्त। ताहि दुआरे एतऽ जे छै से बेसीसँ बेसी आबै। आओर ओ जखनी 10 से 20% एतै तऽ ऑब्वियसली अहाँके एतुका अर्थतंत्रमे बहुत बड़का इम्पैक्ट पड़तै। जी, एकटा पर्यटकके लेल अपने कहि रहल छी जे एतै तऽ एहिठाम नीक हेतै, पर्यटकेके लेल बात भऽ रहल छै, लेकिन एहिठाम पर्यटक अबै छै टिक नहि रहल छै, ओहिके लेल धर्मशाला नहि छै। अयोध्यामे वास्तवमे जाइ छै ओहिठाम ओतेक बड़का यात्रु सब जाइ छथिन ओहिठाम, श्रद्धालु भक्तजन सब, पर्यटक सब, तऽ ओहिठाम व्यवस्थापन कयल गेल छै, लेकिन ओहन व्यवस्थापन एहिठाम नहि छै जे जेहो यात्रु अबै छै हुनको सबके रहऽवला धर्मशाला नहि छै। ताहिमे प्रदेश सरकार सबके सेहो देखै छियै हरेक बेर कहै छथिन, लेकिन ओहि प्रकारसँ काम नहि भऽ रहल छै। देखल जाय खास करके हमरा अहाँके धर्मशाला पर ही बेसी ज़्यादा फोकस करला से इकोनॉमिक ग्रोथ नहीं हेतै। एतुका केना छै इकोनॉमिक ग्रोथ करैके लागि विभिन्न धर्मशाला चाही, होटल चाही, व्यवसाय चाही, जेकि इकोनॉमिकली ग्रोथ रहलै। राज्य द्वारा पहिलुकबो जे छै से अहाँके बहुत सारा धर्मशाला सब छै जेकि बहुत सारा जीर्णो भए गेल छै, ओकरा रिनोवेट करैके बातो भए रहल छै। अहाँके एकटा धर्मशालाके ही बनलै जेकि होटलमे परिणत भऽ गेल छै। ताहि दुआरे विभिन्न जातीय हिसाबसँ अपन अपन कुटी सब, अपन अपन धर्मशाला सब छै, ओकरा धीरे धीरे आओर केना स्ट्रेंथन करल जा सकै छै राज्य ओकर पर धीरे धीरे करतै। भारसँ दोबारा जा रहल छै, जेनाकि ओहि बेरमे गृह प्रवेशके भार गेल छलै, एहि बेरमे फेर जे छै तिलकके भार जा रहल छै, ई सब की प्रभाव पड़तै दुनू देशमे? ई सम्बन्ध आओर प्रगाढ़ बनतै। आओर हमर अहाँके की होइ छै कि हमर अहाँके जे नजदीकोके सम्बन्ध अहाँ नहि टच करियौ तऽ बहुत दूरके सम्बन्ध बुझाइ छै, आ बहुत दूरोके सम्बन्ध अहाँ नियमित भेँट घाँट करैत रहियौ, नियमित आवत जावत करैत रहियौ तऽ सम्बन्ध आओर प्रकार बनि जाइ छै। ताहि दुआरे हमर अहाँके हुनकर तऽ सम्बन्ध त्रेता युगसँ ही छै, तऽ ओकरा खाली रिन्यूअल करैके जरूरी छै, ओकरा आओर नजदीक करैके जरूरी छै। अपने जा रहल छी, एहिमे केहन उत्साह लागि रहल छै, केहन बुझा रहल छै, अखन केहन फील कऽ रहल छै? हम तऽ एज अ एतुका नागरिकके हिसाबसँ अपनेके प्रतिनिधित्व करि रहल छी, जेकि एतुका हमर एकेटा ध्येय छै जेकि एतुका इकोनॉमिकली बढ़ैके लागि, सांस्कृतिक बढ़ैके लागि यदि हमर कोनो तरहके पहल भेलासँ हेतै तऽ ओ पहल करै लए हम तैयार छी। भगवान कहै छी राम भगवानके जमातके रूपमे मानै छै, हम अहाँ पूजै छी हुनका भगवानके रूपमे, ओहिठाम अहाँ सब तिलकके लऽ कऽ जा रहल छी भार, तऽ भीतरमे एकटा अलग उत्साह हेतै। जी एकदम ऑब्वियसली जे छै से ओ अहाँके कोनो हम अहाँ अपन बहिनोके शादी करै लए जे जहिया जाइत रहै छियै, आओर ओ तऽ आइ तऽ पूरा हमर अहाँके सृष्टिके एतुका समाजके बेटी छथिन, एतुका जे छै से ओ लए कऽ जाइ छै तऽ बहुत गर्वके बात छै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। कैसे जखन एकटा बहुत नीक मधुर गीत छै, जनकपुर नेहाल सखिया, जखन विवाह पञ्चमीमे ई गीत गबै छै तऽ बहुत नीक लगै छै। आ वास्तवमे अखन ई जनकपुरमे सम्पूर्ण जे सरकारसँ लऽ कऽ स्थानीय सब श्रद्धालु भक्तजन सब जे छै से अयोध्याके लेल प्रस्थान कऽ चुकल छथि। तिलक लऽ के भार लऽ कऽ जा रहल छै आ एकदम उत्साह जे छै से लागि रहल यऽ। हमरो सबके मनमे बुझाइए जेना जे हमसब कलयुगे मे भेलाके बाद भी बुझाइए जेना जे एकदम रामायण कालमे जा चुकल छी। एहिना होइ छलै जे सासुर पक्षसँ सम्पूर्ण तिलकके जे छै से सामान सब जाइ छलै तऽ ओहिठाम तिलकाओल जाइ छै लड़का पक्षके, तहिना भगवानके सम्पूर्ण विधि विधानके साथ जे छै से एहिठाम तैयारी भऽ कऽ अयोध्याके लेल प्रस्थान केलथि हँ। एहिठाम हमसब मुख्यमंत्रीसँ बातचीत केलहुँ हेँ, सुनबे केलहुँ जे एकदम ई सब सुमधुर दुनू देशके लेल नीक रहतै। आ एहिठाम जे सीता बिना राम अधूरा, राम बिना सीता अधूरा, दुनू देशके जे छै से एकदम सम्बन्धो नीक हेतै आ एक दोसरमे जे पर्यटकियो सेहो भितरियात। तऽ हमसब फेरसँ नया रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। अखनके लेल सहकर्मी सङ्ग हम विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।